आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी प्रभु परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिनसँ हमरा लोकनि आर एकटा नव पोथीके अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। एहि पोथीके नाम भेल दोसर तिमुथियुस, अर्थात एहि पोथीके रचनिहार सेहो संत पौलुस थिकाह। ओ एहि पोथीके रचने रहथि। अर्थात दोसर गपमे हमरा लोकनि बाजि सकै छी कि एहि पोथीके प्रभु परमेश्वर पौलुसक हाथे लिखबौने छलखिन। तहन अहाँके नाम स्मरण रखबाक अछि दोसर तिमुथियोसक पोथी आ तकर पहिल पदसँ लऽ कऽ हमरा लोकनि आगाँ देखबै। हमरा सब देखब जे संत पौलुस युवा तिमुथियुसके ओहि बातक बाजि रहल छथि, ओहि बातक कहि रहल छथि जे दोसर पत्तीमे हमरा लोकनि एहिठाम देखब, दोसर पत्रीमे एहिठाम देखब। ओ बाजि रहल छथिन कि अहाँके अपन सन्मुखके बातक नहि, मुदा जे प्रभु परमेश्वर कहने छथि तकरा अनुसार अहाँके अनुसरण करबाक अछि। जेनाकि हमरा लोकनि आरम्भेमे सुनलहुँ हेँ कि एहि पोथीके रचनिहार पहिल पत्रिएक जकाँ संत पौलुस छथि। एहि पोथीक रचनाकाल लगभग ए डी 67 मे भेल रहैक, अर्थात संत पौलुस एहि पोथीक रचना ए डी 67 मे कयने रहथि। आब एहि अध्यायके किछु प्रमुख बातक दिस हमरा लोकनि पहिने ध्यान लऽ जायब, तकरा बाद आगाँ बढ़ब। ए डी 58 मे पौलुस यरूशलेममे पकड़ावल गेलाह आर तकरा बाद ए डी 61 मे ई मानल जाइत अछि जे पौलुस रोममे आबि गेल रहथि। ओ अपन 3 बरखके कारागाहके बितौने रहथि आ तकरा बाद हुनका ओहिठामसँ ओतऽ लऽ जावल गेल रहनि। ए डी 61सँ लऽ कऽ 63 धरि, ध्यान दियौक, ए डी 61सँ लऽ कऽ 63 धरि पौलुस अपन कैदीके जिनगीके काटल गेल बातक जे ओ रोममे बितौने रहथि तकर प्रथम घटनाक रूपमे प्रकट करैत छथिन। एहि बातक रिकॉर्ड हमरा लोकनि प्रेरितक काजक पोथी नामक जाहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकलहुँ हेँ ओतऽ मिलैत अछि। मुदा एहिठाम हुनक प्रथम जेलक जिनगीक आरम्भ होइत अछि जे बड्ड यातनात्मक जिनगी छलैक। एहि बातक हमरा लोकनि ओतऽ जे देखलहुँ हेँ, विद्वान सब एहि बातक काल मानैत छथि ए डी 64सँ लऽ कऽ 67 धरि। एहि तरह हमरा लोकनि ऐतिहासिक पृष्ठभूमिमे एहि पोथीके आरम्भ देखलहुँ, एहि पोथीके विस्तारके देखलहुँ आ एहि पोथीके विषय वस्तुके देखलहुँ हेँ। पौलुस जेलमे सँ रिहा कयल गेलाह। एहि कालमे बड्ड पैघ प्रक्षेत्रक भ्रमण ओ कयने रहथि आ इएह ओ काल छल जहन ओ पहिल तिमुथियुसक पोथीके लिखने रहथि आ एहिठाम ओ लिखैत छथि जे अहाँके की करबाक अछि। दोसर गपमे ओ मकीदोनियाक कलीसियासँ सेहो लिखने छलाह कि यौ अहाँ सब जे प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करैत छी अहाँ सबके की करबाक अछि। दोसर गपमे ओ हमरो सबसँ बाजि रहल छथि कि यौ अहाँ सब जे प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे मानि लेने छी अहाँ सबके की करबाक अछि। ए डी 67 मे पौलुस पुनः पकड़ावल गेलाह आर तकरा बाद ए डी 68 मे पौलुस रोममे प्रताड़ित कयल गेलाह। अपन मृत्युसँ पहिने ओ दोसर तिमुथियुस नामक पत्रीके लिखने छलाह। दू पद एहि बातक सत्यापन कऽ दैत अछि। दोसर तिमुथियुसक पोथी 2 अध्याय आ तकर 15 पदके जँ अहाँ पढ़बैक तऽ एहि बातक सत्यापन भऽ जाइत अछि। आ ओ दोसर तिमुथियुसक पोथी 4 अध्याय आ तकर 2 पदके पढ़लासँ आरो एहि बात स्पष्ट भऽ जाइत अछि। एहि पत्रीमे एकटा शब्द बेर बेर आबैत अछि, ओ अछि विश्वास योग्यता। आ एहि पोथीमे एहि शब्दक बड्ड महत्व बताओल गेल अछि। एक बेर एहि शब्दक अर्थ सुनियौ, ओ शब्द थिक विश्वास योग्यता। अहाँ अपन विश्वास योग्यतामे कतेक संरक्षणात्मक दृष्टिकोणसँ आगाँ बढ़ैत छी से बुझबाक अछि। आब हमरा लोकनि एहि पोथीके अर्थात दोसर तिमुथियुसक पोथीके मुख्य चारिटा जे ओहिमे विषय अछि तकरा दिस हम अहाँके ध्यान लऽ जायब। जँ अहाँके लग कागज कलम अछि तऽ लिख लिअ, किएक तऽ एहि पोथीके इएह चारिटा मुख्य विषय वस्तु अछि। पहिल अछि विश्वास योग्यता दुख उठाबैमे। देखियौ, एक बेर आर ध्यान दियौ, विश्वास योग्यता दुख उठाबऽमे। एहि बातक अहाँ पहिल अध्यायमे देख सकैत छी। दोसर अछि सेवामे विश्वास योग्यता। एहि बातक अहाँ दोसर अध्यायमे देख सकैत छी। तेसर बात अछि विश्वास योग्यता प्रेरिताइमे। एहि बातक अहाँ तेसर अध्यायके 4 पदसँ लऽ कऽ 5 पदमे देख सकैत छी। तकरा बाद चारिम बात अछि प्रभुक लेल विश्वास योग्यता। ध्यान दियौ, चारिम बातक प्रभुक लेल विश्वास योग्यता, अर्थात सेवामे अपन जिंदगीके अंतिम काल धरि। एहि तरह ई भेल चारिटा एहि विषयमे, अर्थात एहि पोथीके मुख्य 4 विषय वस्तु। अंतिम कालक बखान कोनो मनुखक होइक ओ बड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि आओर एहि बातक आर कोनो बातसँ नहि जोड़ल जा सकैछ। इएह बात दोसर तिमुथियुसके पत्रीके महत्वपूर्ण विशेषता अछि। ई पौलुसके आखिरी वक्तव्य छनि आ ओ अपन निराशाके अभिव्यक्ति करैत छथि, ओ अपन आशाके अभिव्यक्ति करैत छथि। ओ जोरदार ढङ्गसँ प्रभु यीशु मसीहके बड़ाइ करैत छथि कि महान निराशाके कालमे, निराशाके महान सागरमे डुबलाके बादो जे चारू दिस जँ अहाँ ताकबै तऽ कतहुसँ कछार नहि देखाइ पड़ैत अछि, एहिके बादो प्रभु यीशु मसीहके इजोतमे जँ अहाँ आबि जायब तऽ अहाँके कछार भेटत, प्रभु अहाँके कछार दऽ देताह। एहि बातक आश्वासन एहिठाम संत पौलुस समस्त विश्वासी जनके दऽ रहल छथि, अहाँके दऽ रहल छथिन, हमरा दऽ रहल छथिन, किएक तऽ ई प्रभुक वचन अछि, कोनो हुनक अपन वचन नहि छनि। हम विश्वासमे सेहो रहलहुँ हेँ। लगभग 25 अभिव्यक्ति एहि बातक बताबैत अछि, अर्थात 25टा व्यक्तिगत अभिव्यक्तिके ओ हमरा सभक सङ्गे बतौने छथि, हमरा सभक सङ्गे ओहि बातक अनुसरण कयने छथि, हमरा सभक सङ्गे अपन ओहि 25टा व्यक्तिगत अभिव्यक्तिके राखने छथि। एहि छोट पोथीमे, अर्थात दोसर तिमुथियुसक पोथी जे बड छोटटा पोथी अछि, एहिमे ओहि अन्तर्वीक्षाके बड नीक रीतिसँ बता कऽ ओ एहि बातक स्पष्ट कऽ देने छथि जे कार स्याहके जकाँ जँ अहाँक पाप अछि तऽ पिता परमेश्वर अहाँक ओहि पापके खूब धग धग उज्जर कऽ देताह, किएक तऽ प्रभु अहाँसँ नेह लगौने छथि, ओ अहाँसँ नेह करैत छथि, ओ अहाँक बनौनिहार थिकाह। जेनाकि ई बात आजुक दिनमे कलीसियाक जिनगीमे, मण्डलीके जिनगीमे होइत अछि कि लोक कोना कऽ परमेश्वरक सेवा करताह, कहियो कहियो ई प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि। बहुत ठाम बहुत किछु भऽ रहल अछि जे अनुकूल नहि प्रतिकूल अछि। एहि पोथीमे सुसमाचारके प्रचारक वास्तविक महत्व, ध्यान दियौक, एहि पोथीमे सुसमाचारके प्रचारके वास्तविक महत्वक ऊपर खूब जोर देवल गेल अछि आ तकरा बतावल सेहो गेल अछि। पहिल थसलोनिकक पोथी जकर 4 अध्याय 16 पद आ 17 पदमे एहि वास्तविकताके जेना बताओल गेल छल ओही तरह अहूठाम बताओल गेल अछि। किएक तऽ प्रभु स्वयं प्रधान स्वर्गदूतक तुरहीके शोरसँ अपन आजके सन्मुखमे प्रकट भऽ जेताह, अर्थात मनुख जातिके सन्मुखमे प्रकट भऽ जेथिन आ हमर सबमे, अर्थात हमरा सबमे ओ जीवित छथि। एहि बातक ओ एहिठाम प्रकट कयने छथिन। एहि बातक महत्वके एहिठाम संत पौलुस बतौने छथि कि प्रभु हमरा सभक अन्दरमे, हमरा सभक अन्तर्मनमे जीवित छथि। एहि बातक हमरा लोकनि 16 पदमे आ 17 पदमे ओतऽ देखने छलहुँ हेँ। ओहि बातक एहिठाम सेहो बताओल गेल अछि। आब हमरा सब कने एहि पोथीके मुख्य बिन्दुके देखब जे बड महत्वपूर्ण भऽ जाइत अछि। पहिल मुख्य बिन्दु अछि सुसमाचारके प्रचारक हेतु विश्वास योग्यता। अध्याय 1 मे हमरा लोकनि एहि बातक ऊपर देखैत छी। दोसर बात अछि परिचयात्मक अध्ययन, अर्थात 1 अध्याय के 1 पदसँ लऽ कऽ 7 पद धरि। दोसर अछि सुसमाचारक लेल लजेबाक आवश्यकता नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीमे एक अध्यायमे अर्थात 8 पदसँ लऽ कऽ 11 पदमे देखैत छी। एकरा बाद चारिम बात अछि प्रभुमे शरम नहि मुदा पूर्ण आश्वासन अछि। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीमे एक अध्यायके 12 पदसँ लऽ कऽ 18 पदमे देखैत छी। दोसर बात अछि सेवामे तत्पर रहनाइ, एहि दोसर अध्यायमे देखैत छी। एहि बातक अहाँ क ख मे बाँटि सकैत छी। एक पुत, एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ दोसर अध्यायके 1 पद आ 2 पदमे। एकटा नीक सिपाही, एहि बातक अहाँ देख सकैत छी 2 अध्यायके 3 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। ग बना कऽ जँ अहाँ देखबै तेना एहि तरह देख सकैत छी एकटा नीक खेलाड़ीके जकाँ अहाँके आचरण 2 अध्यायके 5 पदसँ लऽ कऽ 6 पद धरि। एकटा किसानक जकाँ 2 अध्यायके 6 पदसँ लऽ कऽ 14 पदमे। एकटा नीक काजकर्ताक जकाँ दोसर अध्यायके 15 पदसँ लऽ कऽ 19 पदमे। एकटा नीक बासनक जकाँ अहाँके काज 2 अध्यायके 20 पदसँ लऽ कऽ 23 पदमे। एकटा सेवकक जकाँ 2 अध्यायके 24 पदमे आर 25 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी जे एहिठाम बड्ड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। तेसर मुख्य बात अछि प्रेरिताई आर तकरामे कोनो तरहक छलक बात नहि मुदा स्पष्ट बात, पवित्र पोथीक अधिकार और वास्तविकता। अंतिम घड़ीक स्थिति तेसर अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 9 पदमे पवित्र पोथीक वास्तविकता अर्थात पवित्र पोथी बाइबिलक वास्तविकता एहि बातक एहिठाम दर्शावल गेल अछि तेसर अध्यायके 10 पदसँ लऽ कऽ 17 पद धरि। अंतिम कालक सलाह और आज्ञा एहि बातक अहाँ देख सकैत छी 4 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 5 पद धरि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि पवित्र पोथीके ओहि सबटा बातक जे मनुख जातिके सामर्थ्य, मनुख जातिके प्रभुके प्रेम और मनुख जातिके अन्दरमे प्रकट होवला तमाम तरहक शंकाके दूर करैत अछि। प्रभुके प्रभु बुझनाइ, एहि सामर्थ्यके प्रभु अहाँके देत, एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हँ 4 अध्यायके 6 पदसँ लऽ कऽ 22 पदमे। तकरा बाद मृत्यु सज्जा पर संत पौलुसक गवाही, एहि बातक अहाँ देख सकैत छी 4 अध्यायके 6 पदसँ लऽ कऽ 8 पद धरि। अंतिम वचन 4 अध्यायके 9 पदसँ लऽ कऽ 22 पद धरि। प्रभु हमरा संगे छथि, एहि बातक देखबा अछि। आब हमरा लोकनि देखब परिचयात्मक पौलुसक दिससँ जे परमेश्वरक इच्छासँ मसीह यीशुके प्रेरित थिकाह, अर्थात ओहि जिनगीके प्रतिज्ञाक अनुसार जे मसीह यीशुमे छथि। पहिल तिमुथियुसक पोथी 1 अध्याय तकर 1 पद। परमेश्वरक इच्छाक अनुसार जे हुनक प्रेरित थिकाह, अर्थात प्रभु यीशु मसीह अहाँके एहि बातक बतौने छथि, ओहि बातक जानैत छलाह। पहिल तिमुथियुसक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक 1 अध्यायके 1 पदमे देखैत छी, किएक तऽ हमरा सब देखैत छी जे परमेश्वर आज्ञा दऽ रहल छथि आ हुनक धियापुता हुनक आज्ञाके मानि रहल छथि। प्रभु यीशु मसीहमे जे छथि ओ एहि बातक बड्ड स्पष्टताक साथ ठाढ़ भऽ कऽ मानैत छथि कि हे प्रभु, अहाँ जे कहलहुँ से हम करब। प्रभु यीशु मसीहके आज्ञाके अनुसार जे एहि बातक देखैत छथि, प्रभु यीशु मसीह एकमात्र एहन बाट छथि जाहि दऽ कऽ हमरा सब पिताके लगमे जा सकैत छी। ध्यान दियौ, प्रभु यीशु मसीह एकमात्र एहन बाट छथि जाहि दऽ कऽ हमरा सब पिताके लगमे जा सकैत छी। अहाँ हुनकामे अनन्त जिंदगी पाबि सकलहुँ हेँ। हमर प्रिय पुत तिमुथियुसक नाम पिता परमेश्वर और हमर प्रभु यीशु मसीह के दिस सँ अहाँक अनुग्रह, दया और शांति मिलेक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर तिमुथियुसक पोथी 1 अध्याय के 2 पद में देखै छी। पौलुस तिमुथियुस के अपन प्रिय पुत बाजि रहल छथि, अर्थात अहाँ बाजि सकैत छी प्रिय पुत बाजि कऽ हुनका सम्बोधन कऽ रहल छथि, हुनक सम्बोधन कऽ रहल छथिन, किएक तऽ तिमुथियुसक जिनगीके पौलुसक लेल बड़ महत्वपूर्ण छलनि। आ तहन ओ एहि बातक कहैत छथिन, दयानुग्रह आर शांति प्रभु यीशु मसीहमे जे हमरा लग अछि ओ अहूँके भेटैत रहैक। दैहिक रूपेँ ओ हुनक पुत नहि छलाह, ओ हुनक पुतक उमिरक छलाह, तैँ ओ हुनका अपन प्रिय पुत कहैत छथिन। पौलुस परमेश्वरक अनुग्रहके कहैत छथि आ एहि बातक आवश्यकता ओ सेहो बुझैत छथि आ बड आनन्दक सुसमाचार यह अछि जे परमेश्वर करुणा आ दया के बात सब मनुख जाति के जिंदगी के लेल एहिठाम कऽ रहल छथिन। अहाँके लेल ओ प्रार्थना कऽ रहल छथि। ई भऽ जाइत एहिठाम प्रभु यीशु मसीह के महत्व के बढ़ा दैत अछि। ओ समस्त मनुख जातिक लेल प्रार्थना कऽ रहल छथिन। दोसर शब्दमे, सम्पूर्ण मनुख जातिके लेल प्रभु यीशु मसीह अपन पिताके दहिना कातमे बैस कऽ प्रार्थना कऽ रहल छथि कि हे प्रभु, जे केओ अहाँके लग आबऽ चाहैत छथि हुनका सबके आबऽ दियौक। हम अपन प्रार्थनामे राति दिन निरन्तर अहाँके स्मरण करैत परमेश्वरक धन्यवाद दैत छी जे जिनगीके सेवा हम अपना रीतिके शुद्ध विवेकसँ करैत छी। एहि बातक हमरा लोकनि दोसर तिमुथियुसक पोथी 1 अध्यायके 3 पदमे देख रहलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ तकरा सत्यापन कऽ लिअ। दोसर तिमुथियुसक पोथी 1 अध्याय आ तकर 3 पदके। तिमुथियुसक नाम पौलुसक प्रार्थनाक रुचि एहिठाम बढ़ि जाइत अछि। ओहि सूचीबद्ध तरीके हमरा लोकनि एहिठाम तक देखैत छी आ जहन एहि बातक ओ कहैत छथि तहन एहि तरह कहैत छथि जे अहाँ प्रभुमे हमर पुतक जकाँ थिकहुँ हेँ। ओ हुनका लेल निरन्तर आ लगातार प्रभु यीशु मसीहसँ प्रार्थना कऽ रहल छथि। हमर विश्वास अछि अहाँक नीक लोकक संगे जँ संगति अछि तहन अहूँ प्रभुक संगतिमे बढ़ि कऽ स्वयंके आनन्दित करैत होयब, किएक तऽ बहुत लोक अहीँमे सँ हमरा एहिठाम पाती लिख रहल छथि कि प्रभु यीशु मसीहके संगतिमे आबि कऽ हम अनन्त जिनगीके अनुभूति कऽ रहलहुँ हेँ। अहाँक नोरक स्मरण कऽ कऽ के हमर तीव्र इच्छा होइत अछि जे अहाँसँ भेँट करू आ आनन्दित वा आनन्दसँ भरि जाउ। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी दोसर तिमुथियुसक पोथी 1 अध्यायके 4 पदमे। हमरा संगे देखियौ दोसर तिमुथियुसक पोथी 1 अध्याय आ तकर 4 पदके। अहाँक नोरक स्मरण कऽ कऽ के हमर तीव्र इच्छा होइत अछि जे अहाँसँ भेँट करी आ आनन्दसँ भरि जाय। ई बात तऽ बड स्पष्ट छल जे पौलुस तिमुथियुससँ बड प्रेम करैत छलाह। ओ हुनका अपन पुतक जकाँ मानैत छलाह, एहिमे कोनो सन्देह नहि। मुदा सत्यक इच्छा यह अछि। सत्य तऽ यह छल जे पौलुस पकड़ा गेल छलाह आओर ओ जेहलमे बन्द छलाह, किएक तऽ मृत्युक समाद युवा तिमुथियुसक प्रभावित कऽ सकैत छलैक, अर्थात हुनका ऊपर प्रतीकात्मक प्रभाव डालि सकैत छलैक। तैँ संत पौलुस प्रभु यीशु मसीहमे हुनका मजबूत कऽ रहल छथि, किएक तऽ ओ एखनो युवा रहथि। पौलुस कहैत छथि जे अहाँक नोरक स्मरण कऽ कऽ के, अहाँक नोर जे खसैत अछि तकरा याद कऽ कऽ के हमर मोन होइत अछि जे हम अहाँसँ भेँट करी। हमर मोन होइत अछि जे हम अहाँसँ बातचीत करी, अहाँसँ कथा करी, मुदा काल्हि की जा सकैछ। आ जँ खाली हम अहाँके देख लेब तऽ हमर आनन्द बढ़ि जायत। दोसर शब्दमे, हम बड्ड आनन्दित भऽ जायब। हमर हृदय गदगद भऽ जायत। प्रभुमे एहि तरहक आनन्द मनेबाक आवश्यकता अछि। प्रभुमे एहि तरहके आनन्द मनेबाके आवश्यकता समस्त विश्वासी जनक अछि, समस्त लोकक अछि, समस्त लोकक एहि तरह विश्वास करबाक अछि। दोसर तिमुथियुसक पोथी 1 अध्याय तकर 5 पद, हम अहाँक निष्कपट विश्वासक सेहो देखैत छी आ स्मरण करैत छी जे पहिने अहाँक माइन लुइस और अहाँक माता यूनीके विद्यमान छल और हमरा एहि बातक निश्चय अछि जे ओ अहीँमे अछि। एहि बातक अहाँ दोसर तिमुथियुसक पोथी 1 अध्यायके 5 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। पौलुस यहूदी परिवारसँ विश्वासमे आयल छलाह, मुदा नेन्हा तिमुथी, युवा तिमुथी मसीही परिवारमे बढ़ल छलाह। हुनक नानी और मे दुनू विश्वासी छलीह। हमर विचारमे एहि युवाके मसीहके लग आनैमे सबसँ बड़ काज वएह सब कयने छलाह, वएह सब कयने छली। एहि बातक संत पौलुस स्वीकार कऽ रहल छथि। मुदा हुनक योगदान इएह छनि कि प्रभुमे जहन ओ बढ़ि रहल छथि तऽ कोनो तरहक निराशा हुनका सभक जिनगीमे नहि आबनि। तिमुथियुसक पिताजी यूनानी छलाह, मुदा एहि बातक जानकारी तऽ उपलब्ध नहि अछि जे ओ विश्वासमे छलाह कि नहि छलाह। इतिहासकार एहि बातक ऊपर दू तरहक मत राखैत छथि। केओ कहैत छथि हँ, केओ कहैत छथि नहि। तहन हमरा सबके सेहो एहि बातमे पड़बाक नहि अछि कि हुनक पिताजी विश्वासमे छलाह कि नहि। एहि कारणे हम अहाँक स्मरण दियाबैत छी जे परमेश्वरक ओहि वरदानक प्रज्वलित कऽ दियौक जे हमर हाथ रखलाक कारणे अहाँके प्राप्ति भेल अछि। दोसर तिमोथीसक पोथी 1 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। एक बेर आर हमरा संगे देखियौक। एहि कारणे हम अहाँक स्मरण दियाबैत छी जे परमेश्वरक ओहि वरदानक प्रज्वलित कऽ दियौक जे हमर हाथ रखलाक कारणे अहाँके भेटल अछि। आ जहन संत पौलुस अपन हाथ तिमुथियुसक ऊपर राखैत छथि, एकर अर्थ इएह भेलनि जे पौलुस हुनका संगे परमेश्वरक सहकर्मी छलाह। देखियौ कतेक स्पष्ट बात एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीमे देख रहलहुँ हेँ। पौलुसक जिनगीमे एहिठाम कोनो तरहक घमण्ड नहि देखा रहल अछि, मुदा ओ हुनक सहकर्मी बाजैत छथि। एना तऽ उमिरमे हुनक पिताजीके जकाँ रहथि। ओ हुनका संगे शिक्षा देबाक वरदानक सम्बन्धमे गप कऽ रहल छथि। युवा आदमी तिमुथी पौलुसक बड़ नजदीकीमे छलाह। जहन पौलुस रोमी जेलमे छलाह अर्थात रोममे रहैत, तहनो ओ एहि बातक स्मरण करैत छलाह कि ओ कतेक नीक रीतिसँ अपन बातक कऽ रहल छथि। ओ तिमुथिसक विषयमे ओहिठाम कहैत छथिन। एहि बातक स्मरण हमरा लोकनि करब, एहि बातक याद हमरा लोकनि करब, एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखब। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी फिलिपियोक पोथी 2 अध्याय तकर 20 पदमे। हमरा लग एहन स्वभावक केओ नहि छथि जे शुद्ध मोनसँ अहाँके चिन्ता करैक। एहिठाम देखियौ संत पौलुस हुनका विषयमे कतेक बड़ाइ कऽ रहल छथिन तिमुथियुसक विषयमे कि एहन केओ नहि छथि जे शुद्ध मोनसँ अहाँके चिन्ता करथि। पौलुस हुनका अपन सहकर्मी बतौलथि आ ओ दुनू सेवामे एके संगे रहथि। एहिठाम संत पौलुस तिमुथियुसके बाजि रहल छथि जे प्रभुक देवल वरदानक सही उपयोग करियौक। तिमुथी इफिसुसमे रहथि। इफिसुसमे ओहिठाम हमरा लोकनि जानैत छी जे डायनाक मन्दिर छल। ई स्थान पापके ठहरावल गेल छल कि ओहिठाम लोग ओहि नामसँ बहुत तरहके घृणित काज करैत छलखिन जे हुनका पसन्द नहि रहनि। तैँ संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ कोनो प्रसिद्धि कमेबाक लेल काज नहि करब, मुदा अहाँ प्रभुके नाम बड़ाइ करबाक लेल, प्रभु यीशु मसीहक नामक ऊँचा करबाक लेल काज करब। पौलुस हुनका अपन प्रिय पुत बाजि कऽ सम्बोधन कयने छथि, जेना कि हमरा लोकनि आगाँ देखने छलहुँ हेँ। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन भेंट हैत। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।